हेलो मर कता छियै ये या नहीं ये नहीं एबै अहाँ के पेड़ा ताकै छलियै फोनो न करै छलियै। नहीं नहीं आइ जे नहीं एबै तऽ हम अपन जान दए देब बुझलियै कि नहीं। हे जान नहीं दियौ अहाँ से हम प्यार करै छी मगर आइ नहीं छुट्टी है नहीं आब। आइ 2-3 महीना भए गेलै नहीं दे भेंट भेलियै आ हे नहीं आब आइ काल्हि आब। नहीं नहीं हे एके बेरी यौ आइ जाइ छियै एही टाल लग कहना रहे भरि तक। हाँ इएह टाल अरे तरी कहाँ के छियै ने ये बना गेलै एलो नहि छै आ कहलकै तुरंत ताले लए रहब बड़ी खराब छै। रह रह फोन कर दे एक बेरी कतऽ छै। हेलो हेलो एलियै या हैया चलि एलू राखू ने फोन ये। है गरी हमरा पठा देलियै अपना ओ नहि छियै या हे हमर मम्मी से घर में कनी रुकू ना आबै छी ताबे बैठल रहू ना। मच्छर काटे छै ताल ये हे कनिए खून रोटा त पिए दियो आबै छी। अहाँ प्यार में बुझलियै ना हमरा की की करऽ पड़तै तकर ता नहि छै बाप। बैठल रहू ना आबै छी। लिअ बैठै छी जल्दी आ लेकिन। हे टाल में सटि के बैठब नहीं ये सांप कीड़ा रहते ई मारे वाला बात करै छियै प्यार में ओहो समझ जाए। बैठब सटिए का केना ना देखत। लिअ नहीं देखते हम नहर में छियै। लिअ और हे रहू नहर में नहीं जाब डूब जेबै। कहै छी जल्दी आउ नहीं ये हैया आबै छै नहर के त नहीं जाब। नहीं जेबै आउ जल्दी नहीं त नहरे में कूद जाब। हे हे नहीं कूदू। यो लिअ राखै छी। केला से बैठल हेतै तखनिए कहने रहियै घरो से मम्मी चलि गेल आब जाइ छियै टालो बाड़ी भेटै लए आबै छी। बाप रे केकरा से बैठल छी यार। बाप रे ये अखन एलियै त बाप की कहब हमर मम्मी छलै ने घर में ताहि दुआरे अखन आबऽ पड़लै। हां लिअ दिअ बैठू। ए ओहि कता मम्मी आर हेतै एते टाल ताल चलि एतै बाट रास्ता से एते बैठू। हां एते बैठू। ये हाँ। अहाँ के जे नहीं देखै छलियै न बाबू हमरा त राति नींदो नहीं छलै। बना नहीं छला हमरो तहिना होइ छलै की एक राति बोली जे सुनलियै न त भट दबर नींद पड़ि जाइ छलियै। त देखियौ त हमरो तहिना होइ छलै। अहाँ के प्यार के रोग बीमारी हमरा भए गेलै। तहिना लगै छै बढ़िया होइ छै एहिना में प्यार बाजार में भेटल रहे होटल में कथी खेने रहियै ये। ए बाप रे ते कुल्फी आइसक्रीम खेने रहियै खेने रहियै न बर्फियो देने रहे चोरबी चोमरी कहै छै चौमिन ए वे चौमिन ये ओ खेने रहियै कहू न। हां कते नीक मम्मी और जे देखै छै त जा दै छै नहीं नहीं आबऽ दैया नहीं आबै छै। सुनू न आ साउस को हमरा भेटतै त हम बुझि जइयौ न कथी करबै। नहीं नहीं ओकरा नहीं कुछो त साउस के त नहीं कर से कहू त बियाह। हां बियाह कहिया करबै से हमही कहब कि अहाँ कहबै? हमे यहाँ अगला साल में करब जी। ककरा से हमरा से करबै नी है? अहाँ से करब इएह त कहलियै हम अहाँ के भोज हम खायब हमर भोज खाय ला अहाँ खायब। हां वही दुआरे खेबै न त अपना के दुनू गोरा। हां बियाह कइए एना भेटैत रहब सब दिना के भेटैत रहब पकड़ा जेबै मारत त कथी ल पकड़ा जेबै ढोर या के बड नीक लागे छै बुझलियै ना। अहो के त चेहरा ये न गुलाबे फूल जगह लागे त लागते न त वएह त हम कहलू। हां अहाँ के जे आँखि ये ई आरे तरी हे ओ आँखि में लालका की लगे न जे बड़ी चमकी मारे उ लाइट देखा जे लगे न चाहिए बड़ी नीक लागे ये हे। एहिना सब दिन लगेबै नी या? हां ये सब दिन लगेबै हमरा घर एबै त आइन देबै त हम सब दिन लगेबै। ठीक छै की? हां ठीक छै चलियो के बाजै छै गुनुर गुनुर ओना के सब चलू अपनो के कतऽ छै हां से हेतै के सब गुनुर गुनुर करै छै सब दिन यहाँ टालो बाड़ी में आब भेटै। हां हां यहाँ में एबै ना। हां एबै न त भेट लेबै चलि जेबै की। हां बड नीक मुंह केन अहाँ के जे मुंह केन नीक देखै के छोरी छोरी अगो के दियौ गो घर में एकटा काम करै छै त नै अथी ए के सब्जी ए यार मम्मी चाहिए भागू भागू ना मम्मी गान में मुंह देखबै के लायक नहीं लगे अगर लाओ की कहता गाओ बाबू गाओ बाबू के सब देखबै ना ना मारी ओकरा के ओकरा में बहुते अगर ना मारबै ओकरा तू चल त ए गाम में लोग की कहता के हमरा के मुंह देखबै के लायक रहल के जमान बेटी त टान मारै छी छौड़ा मन साथ भेटै ल नहीं अगे छोरी तोरा चल आय बियाह हे आय तोर बाप के कहबो बियाह कर देतो। हां कहि मार बियाह करे दे जरा चल चल आइ मार नहीं नहीं गे जाय चल ना मारे। चल ना। एकटा बात कहबो, तू ओहिना करै छलिन मम्मी गे? अगे।